नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। इस्लाम धर्मावलंबीक पाबनि बकरीद में कुर्बानीक लऽ सोशल मीडिया पर चर्चाक बाजार गर्म होयब कोनो नव गप नहि। सब बर्ख एहि मुद्दा पर सोशल मीडिया दू पार्ट में बटल नजर अबैत अछि, मुदा एहि बेर यह वाद विवादक क्रम में एकटा ट्वीट सोशल मीडिया पर पसरल आगि में घी ढारबाक काज कऽ रहल अछि। जी, ई ट्वीट अछि कांग्रेसक वरिष्ठ नेता आ मधुबनीक पूर्व सांसद शकील अहमदक। शकील अहमद बकरीदक कुर्बानी के मिथिलाक प्रसिद्ध शक्तिपीठ उच्चैठ में दुर्गा पूजा में देल जायवला बलि प्रदान सँ जोड़ि अपन प्रतिक्रिया देलाय। ओ अपन ट्वीट में उच्चैठ भगवती स्थानक किछु फोटो संलग्न करैत लिखलनि अछि, बकराक कुर्बानी पर जे संघी मित्र मुस्लिम समाज के खिलाफ घृणा पसारैत छथि, ओ अपन धर्म के सेहो नीक जकाँ नहि जनैत छथि। ई बिहारक मिथिलाक उच्चैठ भगवती स्थानक मंदिर अछि। एतय दुर्गा पूजाक अष्टमी में हजारों बलि देल जाइत अछि। शुरुआत चनपुराक 108 बकराक बलि सँ होइत अछि। शकील अहमदक एहि ट्वीटक बाद सोशल मीडिया पर आरोप प्रत्यारोपक बार तेज भऽ गेल अछि। बहुत रास लोक एहि बयान के हिंदू देवी देवताक अपमान कहि कांग्रेस नेता शकील अहमद सँ माफी मांगबाक बात कऽ रहल अछि। हमरा लोकनि जीव हत्याक समर्थन नहि करैत छी। हँ, अपने लोकनि शकील अहमदक एहि बयान के कोना देखैत छी से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी आ देखैत रही समदिया डॉट कॉम।